पंडीजी हमरा कहलकै दुल्हा बनि के तैयार रहै लए, से अखन तक नहि देख रहल छी पंडीजी के। कखन से हम रुकि रहल छी, इंतजार करि रहल छी, अभी तक एबे नहि केलै हन। छियै तऽ ऐ, ऐ, हरा शंख कहाँ के तऽ एते जोर से जे चिकरै छलही से हम सुनतियौ। आँय, एहिमे कथी छै रौ? एहिमे हाँ। कनिया के साड़ी छै। हाँ। आ गहना सब छै। अच्छा। आ साउस के साड़ी, आंगी हाँ। आ साया सब छै। ओ से सब छै? हाँ, हाँ, पंडित जी। बढ़िया केला लऽ लेला जुत्ता के। हाय रो, मारि खर्चा पड़ि गेल हेतौ तोरा तऽ। तऽ की करबै पंडित जी, खुशी के दिन छै तऽ खर्चा के बात नहि सोचै। हाँ हाँ, बढ़िया केला, बढ़िया केला। कहलियौ। हाँ। हमरा जे कहने छली बकरी देब, से बकरी की केलही? घर पर पहुंचा देलहुँ पंडित जी। हमरा घर पर? हाँ, हाँ। मरबै, बड़ा होशियार छै तू रो। आँय, आ 25,000 रुपैआ? 25,000 अहाँ कहने छली अकाउंट में भेजै लए। हाँ। तऽ अकाउंट में भेज देलहुँ। भेज देलही? हाँ, हाँ। झूठ नहीं ने बाजै? नहीं, नहीं, पंडित जी। बाबू क्रिया। बाबू क्रिया कहै छी, झूठ नहीं हाँ, बाजै तऽ छी। से है। भेज देलियै अकाउंट में। तऽ चल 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 चल। चल पंडित, चल। चल। अच्छा पंडित जी, आँय। लड़की केहन छै? लड़की? हाँ। रो तोहर तऽ भाग तेज छलो जे ओहन लड़की से तोरा बियाह भऽ रहल छौ, जेना कि दूध में से मक्खन नहीं निकले हो उज्जर उज्जर। हाँ पंडित जी। उहो से उज्जर तोहर कनिया ए छौ। पंडित जी, तब तऽ बढ़िया बात छै पंडित जी, तब तऽ एकदम हाँ। डांग में ताली मारि के पंडित जी। जांग में ताली की गैरो पर ताली मारि ले तू। आँय, आ चल अखन के अखन, ओ नहीं तो 12 बजे के बाद राहु काल पड़ते, तऽ ताहि दुआरे कहै छियौ सबेर सकाल चलबे तब ने तोरा बियाह कऽ के हमहूँ फ्री भऽ जायब। आँय, चल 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 चल। पंडित जी, आँय। प्यारे जेबै? तऽ प्यारे नहि जेबही तऽ कथी से जेबही? हवा जहाज से जेबे? स्कॉर्पियो मंगवा दियो तोरा। आँय, एना करबै पैसा 25,000 रुपया फेर खर्चा कर, मंगवा दै छियौ 4 गो गाड़ी, चलिया बैठ के आराम से ठाढ़। पंडित जी दूर छै? अरे कोनो दूर नहि छै, अरे गाछी के ओहि पार जेबही बुझी पहुँच गेलियै। तब तऽ चल। कमे दूर छै पंडित हाँ, जी। चल। माय, अते जल्दबाजी में हमर शादी ठानि देली, हम तो लड़को के नहीं देखलिए, लड़का केहन है नहीं है, कम से कम फोटो तो देखा दीते ना कि आखिर केकरा से हमर शादी भ रहल है, केकरा साथे जिंदगी भर रहबे, इहो तो कम से कम देखती है ना हम। चुप रह, शादी जे लड़का से हुआ छै से हुआ दही, कतऽ से हम इंजीनियर डॉक्टर तोरा हम खोज के कऽ दियौ बियाह? आँय, बाप जे गेलो बीकानेर में से उम्हरे छौ, हम ओते कथी छी जे हम तोरा खोज के कऽ दियौ नीक जगता। हे भगवान, कुछो बजै छै तऽ माय दबारि दै है, हमर बात सुनला तैयार नहीं। अरे शादी करबे है, कम से कम लड़का के तो देखा देता है। आय, एहिमे डॉक्टर इंजीनियर से कोन मतलब छै? जे लड़का से शादी भऽ रहल है, कम से कम ओकरा तो देखा देते, लेकिन नहीं, बिना देखे ने बस शादी हमर करवा रहल यऽ। हमर तऽ मन घबराइए कि पता नहीं जे लड़का से हमर शादी भऽ रहल यऽ ओ लड़का केहन होते नहीं होते, किछु नहीं समझ में आबैया। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, और दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। धड़कन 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 धड़कन। धड़कन धड़कन की कर छी? बैठू की ना। कहै छी? बैठू बैस ओतऽ, बैस बौआ, बैस सोफा पर, बैस बैस। दुनू आदमी बैठू। हाँ बैस। गिद्दा गिद्दा आयो, इएह दुल्हा छै? हाँ इएह दुल्हा छै। पंडित की जी। कोनो दिक्कत? तऽ दिक्कत नहि छै यौ। की भेल? पंडित जी, ई तनिके गो के दुल्हा के अनलियै हन। तनिके गो? हाँ। बुझियौ, अरे हाइट पर किया जाइ छी? आँय, अहाँके हाइट कोन 5 फीट के यऽ? अहूँके तऽ कनिकाटा हाइट यऽ। आँय, अहाँके जमाइयो के कनिकाटा हाइट यऽ, हमरो देखियौ, हमरो कनिकाटा हाइट यऽ। आँय, से तऽ ठीक। अरे हम चाहै छी matching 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 रहैके चाही। अच्छा ठीक छै पंडित तब जी। ने अहाँके साउस बुझत अहाँके जमे। आँय, हाँ, हाँ। आ पतफिटा कऽ दैतहुँ अहाँके जमे, तहन तऽ नीक साउसो ने बुझतै, कहितै कि भुटिया साउसी एको बेर नहि गुदानतै अहाँके। से तऽ ठीक आ ई बड़ गुदानत। पंडित जी। बौआ, साउस के मानदान करबहक ना? ए खूब मानदान हाँ। करबै। पंडित जी। आँय। तऽ कनि नीक जकाँ विध व्यवहार कऽ देबै। देखियौ, विध व्यवहार के चक्कर में नहीं जाउ अहाँ, बुझलहुँ? बुझि ओनाहितो गेलियै यौ। 10 मिनट के बाद राहु काल पड़े वाला छै, ताहि दुआरे जे है से सब स्वाहा कऽ दियौ, बुझलहुँ? मतलब एक बेर स्वाहा कऽ देबै? हाँ हाँ हाँ, अहाँ अपन बेटी के हाथ लड़का के हाथ में देबै। हाँ। आ ओहि तर में अपन हाथ दऽ देबै। हाँ। आ सोझे कन्यादान कऽ के, सिंदूरदान कऽ के फ्री भऽ जाब अहाँ। अच्छा। हाँ। तब बेसी विलम्ब नहीं करू, मंत्र तंत्र के चक्कर में नहीं जाओ, किया तो राहु काल पड़ जेते तो फिर नहीं है। अच्छा तऽ हम अपना बेटी के लाउ। हाँ जल्दी जल्दी मंगाओ, जल्दी मंगाओ। ठीक छै तऽ। अरे कोना आबै छी। लाई लपट में नहीं रहू। दाइ। हाँ जल्दी करू, जल्दी करू। पंडित जी। आँय। इएह हमर कन्या छलै। केकरा दऽ कहै छी रे ई जे अखन गेलौ हाँ अरे भाई उ भाई तोहर साउस लगतौ रे कनिया अंदर में है घर में ओ ई साउस लगता है हाँ ओ, भाई कनको तोरा बुझऽ सुझऽ नहीं आबै छौ आँय के साउस लगतौ के कनिया लगतौ अखन हम केना चिन्हबै अच्छा अच्छा धीरे धीरे सबटा चिन्ह जेबही हम चिन्हा दै छियौ आ चिन्ह जेबही अपने अब जल्दी लाओ चल, जल्दी चल। लाओ दुल्हन के लाओ चलिए जल्दी से। चलिए उतरिए आ, ठीक छै पंडित जी ए लाई हाँ चलू चलू बैसाउ ओतऽ पहिले बैसाउ सोफा पर माला माला लाओ माला लाओ माला लाओ जयमाला करो पहिले जयमाला करो हाँ आ लिया रे भाई माला निकाल ना हाँ जयमाला करो जयमाला करो जल्दी से पहराओ एक दोसर के माला पहराइयो पहराइयो जल्दी अरे पहने मूड़ी झुका लियो ना कनी लड़का छोट खुटी के है my हाँ हाय गे हे दुल्हा छै हाँ गे दाइ वएह दुल्हा छौ गे my कतबे टाके दुल्हा है आ तऽ की भऽ गेलै हम कते टका छियै नहीं हम नहीं करबो बियाह जब बुझा गे एतबे टाके दुल्हा से हमर शादी करबाबै छै हाँ? हाँ तऽ की कर जे दुल्हा मिल गेलै से कऽ लऽ my केहन तू बात करै छी कि आइ के कनको हमर हुनकर जोड़ी मैच करै छै आइ बुझा तऽ लड़का जे मिललै सएह से ने करबहक गे बहिनी ओते अमीर तऽ नहि छियै हम गे कैला हमर गला में तू फांस फंसाबै छै हाँ? आइ कैला हमर जिंदगी बर्बाद करै छै तू एतबे टाके दुल्हा से हमर शादी करबाबै छै जजमान जजमान कोन चीज के विलम्ब भऽ रहल छै जल्दी करू जल्दी करू समय भेल जाइ छै आ, चल नहि कुछो के विलम्ब छै पंडित जी आबै छी चल हे भगवान की हम करू कुछो नहीं समझ में आवे ऐसे नहीं जोर लगा किया के मर दीते नहीं जोर लगा किया के मर दीते दाइ एना नहि बोल दाइ कथी लए कात में चलि गेल आब तऽ आब बीच में आबऽ बीच में कनि मूड़ी झुका लाग लड़का छोट खुटी के माला पहिरा देतऽ तूहो पहिरा दियक माला बैठ बस भऽ गेलै जय माला चल चलू चल तू पहिरावा पहिरावा जल्दी माला हाँ चल चल चलू चलू आ जल्दी से ने अपन बेटी के हाथ लड़का के हाथ में दियो अच्छा ठीक छै जल्दी बैठाओ बैठाओ ओतऽ अतऽ जाओ ओतऽ जाओ हाँ बैसाओ बैसाओ ओ मंगलम भगवान विष्णु पुंडली काछाई मंगलम तनो हरि हरि हाँ जल्दी करू जल्दी करू जल्दी करियौ न कथी ले यहाँ विलम्ब केने छी जजमान एहि पर हम आइए तऽ बीच में रहबै लिया न जाहि पार बैठे के या सुविधा हो या ताहि पार बैठू अच्छा ठीक छै बैसू हाँ ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम रे मगरुआ बॉबी के शादी हो रहल छै रे मगरुआ तू यहाँ सिगरेट पी रहल छै बुझी रे एना किया आयल हकमत हकमत की बात तोरा एगो बात पता हो कभी तब ना मालूम चलते तोरा जाने हो फफी हाँ ओकरे शादी हो रहल छौ ओकर शादी हो रहल छै हाँ ई तू की बाजै छ रे हम सही बाजै छी मगरुआ ओ तऽ स्वाइत हम कहिए कि फोपी दू चारि दिन से आबे जरना तोड़े ले अरे ई के करवा रहल है बिया रे पंडित जी पंडित जी हाँ तऽ सब खेला वेला ई पंडित जी के है ना तऽ पंडित जी हम आ रहल छी जे शादी ला अहाँ हवन कुंड तैयार केने छी ना ओहि हवन कुंड में अहाँके नहि झोकलू ना तऽ हमरो नाम मंगरुआ नहि देखू ई भेलै कन्यादान आइ से आब अहाँके अपना बेटी पर कोनो अधिकार नहि रहत कियाकि आब ओकर सम्पत्ति भऽ गेलै ओकर अधिकार रहतै जे जे कहतै ओ दुल्हा से कनियाके करे पड़तै बुझलहुँ देखियौ कानियौ नहि कानियौ नहि अरे बेटी पराया धन होइ छै एक ने एक दिन हर बेटी के अपना सासुर जाय पड़ै छै एहि दुआरे कानू खींचू नहि अयो पंडित जी हमर कोन नुनू जरना तोड़ के आनि देतै यौ अरे भाई ये जरना तोड़ के आनि देतै आ के बैगन तोड़ के आनि देतै अब ओहि पर से मोह माया हटाओ अब बेटी का बियाह कर, कन्यादान कर के यहाँ दुनू माय बेटी कानि रहल छै आ तू हाँ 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 केने छै कानै छै तें हमरो हँसी लागि गेलै नहीं रे तऽ कानतै नहि माय बेटी बिछड़ रहल है एक दोसर से तऽ कानतै नहि देखू कानू खींचू नहि आब चलू देखियौ समय निकलल जाइ छै जल्दी से सिन्दूर दान कऽ कऽ अहाँ फ्री भऽ जाउ अगर कोई सिंदूर दान करबेली तऽ छह के छह गोली ओकरा हम दागि देब आई रौपा ई सरबा के छै चश्मा वाला रौ भाई केहन तू भऽ गेला कठोर मगर हैं? कहाँ गेलो वादा कसम सब भूल गेला हाय भुटिया ई बनमानुस के या जे बंदूक गोली लऽ के आयल हन। हे गे सालो नहीं लगलो भूला गे लागे सत भतरी सोनम, हे गे वादा, हे गे वादा कसम सब भूला गे लागे सत भतरी सोनम। हाय हाय सत भतरी के सत भतरा, हाय तू के छे रे आ के ताल्लुकात हो एकरा साथे? हाय जाने ला चाहे छियै? हाँ। के ताल्लुक है हमरा? हाँ। लवर छियै एकर, आशिक छियै, दीवाना छियै। यो पंडित जी, ओ भाई। हमर बहुत लोभा रखने छै यौ। धुर भाई, हमहूँ तऽ सुने रहल छियै ने, तोरा बाप बाप करनाइ जरूरी छौ। केना ने करियै बाप बाप से पंडित जी? एना में मुड़ियो तोड़ि दे। बाप रे बाप, हमरा तऽ सकाइ जन मौगी दऽ देलियौ। धुर भाई, तऽ एना बाप बाप केला से हेतौ? बाप बाप से किछु करतौ। ए, खबरदार हल्ला गुल्ला कोई कर लाता। रे बंगक पोता, मारबो लोटा की पोटा निकाल देबो, खसा कपार के फोड़ देबो। ओ सासू माँ गोर लगते हैं। रे बजर खसवा टटीबा कहीं के भगला की ना हमरा से। तू नहीं मार। भागेंगे तो हम नहीं। हाय भुटिया मगी, जब यहाँ बुझे चलिए यहाँ के बेटी फरौड जाए तब कथी लाई बेचारा सुधा बुधा भुसकार के टाल में से निकल सुगर के खोप में से। हाय की बेचारा पंडित जी जो हम सुगर छियै। अरे भाई चुप पुरान भाई, तोरे भलाई के लिए ने भाई बात करै छियै। हाय हाँ गा धो छी गे, जहाँ खने यारवा भतरवा जरा खने छलहिन त कथी ला बियाह केलिन, हमरा कथी ला गारवा सुनबै छै पंडित जी से गे? माय, हम तो एकरा से शुरू से प्यार करे छलिए और एकरा से वादा केने रहिए कि जहिया भी हमर शादी होतो तो तोरे से होतो, लेकिन हमरा की पता कि दुधर पर बियाह कनपट्टी से करवा देबी। पंडित जी, यो पंडित जी। अरे भाई के भेल पंडित जी? पंडित जी के देख हमर मौगी ओकरा से न उड़ारि जेतै। उ त चीज हमहूँ देख रहल छियै ने, की हेतै नहीं हेतै। हाय चल फोफी, अब एको सेकंड एता नहीं रुके दो, चल जाइ छियौ मार। अरे गाय पंडित जी, हमर मौगी उड़ारि गेलै। यो पंडित जी, हमर मौगी उड़ारि गेलै। यो पंडित जी, राम भाई तो उड़ारि गेल तो ये रखा चुली में मुड़ी घिचिया ले पेट्रोल छिड़क के। पंडित जी, हमर 25,000 रुपया दियो आ बकरी दऽ दियो पंडित जी। चल चल साला, तोरा हम दैये दै छियौ, चल चल भाई घर पर पहिले चल। हाय हाय केहन खेला करी बेटी रहे, केहन खेला करी बेटी रहे। जे छोड़ा मर्दबा के पटिए नहीं चला ओकरा साथे उड़ारि गेल बियाह। ने अब थोड़े जाने छले जे बाल बच्चा एना करतै। आइ हम नहीं जाने छले जे हमर बेटी एक दिन में नाक कान कटा देतै। भाई बियाह करे से पहिले बेटी से पूछलियै जे कोनो चक्करो चल रहल छौ कोनो छोड़ा आर से? बुझियौ बियाह करतै बाल बच्चा के पूछ के करे छै। तो आइ काल्हि के युग में पूछे के बाल बच्चा से बियाह कयल जाइ छै, बुझलियै कि नहीं? बात करै छी यो सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी अगर बाल बच्चा के बियाह शादी करै छी तऽ बाल बच्चा से एक बेर जाके पूछि लियौ कि कोनो तरह के बातो छौ, बियाह से खुश छी ना, तकर बादे बाल बच्चा के बियाह शादी करब। नहीं तऽ कहीं ई नहि होइए कि बियाह लागल आ छौरी भागल, से वाला पैर नहि भऽ जाय अहूँ सबके साथ।